आइए सब कुछ तऽ कीन देली ह आ तनका अपन घर देखू ने केना टूट उट गेल है ना। की कहि रहल छी हमरा? अथी एगो घर बना लेती ह। कनिको भेजा नहि है अहाँके? हैं? अहाँ हमर बात तऽ सुनते न रहै छी। दीदी के देखू तऽ घर के चिकनी कोठा के एके बेरी राजमहल बुझाइ है, आ यही घर में हमरा रखब अहाँ कहू तऽ। समय पर हेतै ने सबटा, अखने घर बना लिअ हम आ देखार भऽ जाउ। ओना नहि होइ छै, बुद्धिसँ काज लेबऽ पड़ै छै। तऽ केना होतै? एना होतै जे कनिक दिन आओर रुकू, तकरा बाद जे ढौआ छै ने, धीरे धीरे घर बनेबै आ आओर हम जोगाड़ करबै जे दीदीसँ ढौआ टान। हाँ, इहो बात तऽ सही है। जते ओकरासँ ढौआ टानबै ने ओते तरक्की हेतै। महज अहाँ के पास बुद्धि बड़ा हब। कनिको लेब से ने, से तऽ अहाँके हेबे नहि करैया। बुद्धि बड़ा हब, नहि टेंशन लिअ, हम छी ने। कोनो बात में हमरा ठुनकबते रहै छी अहाँ। ए प्रेम से करै छी, एना नहि अहाँ बुझू। आ बेला झूठो फुस्सो के अहाँके हमरा पर भरोसा है ने? हाँ, ओ तऽ है। तऽ रह दियौ, केना हम टनबै ढौआ तेना छोड़ि दियौ। लिअ, जा तू गोर हाथ आ जा तू। ओहने अहाँ तानित रहू दीदी से। हाँ, हम नींद पड़ि जाए, अहूँ सुति रहब। ठीक है। ए ढोलपुर वाली बहन, उमर कत? इम्हर आउ, आउ आउ आउ। घूमै लए जा? नहीं नहीं, आउ आउ, बैठू या चाह ताह पीबू। की बैसब आ की चाय पियब, धरती के बोझ बनि गेली। किया? की कहिया गे बहिन, हमर दुख कहानी के सुनते, केकरा सुनेबै? हमरा सुनाउ, अहाँ बैसू। केना छी बहिन, ठीक छी ने? ठीके तऽ छी, अहाँ ठीक छी? की हम ठीक रहबै आ की हम खराब रहबै, हमर तऽ दुनिया लुटि गेल गे बहिन। ढोलपुर वाली बहिन, फरिछा के कहबा तब ने हम बुझबो। गे बहिन, तू हमरा जिद करै छह तऽ हम तोरा कहै छी, हमर दुख तऽ तू सब देखने छी। हमर बेटा 5 सालके रहए तऽ हमर घरवला नहि रहल। कते दुख कऽ कऽ ओकरा हम पोसलियै पाललियै, एते टाके बनेलियै। कहलक माय हम ई लड़कीसँ बियाह करब। हम कहलियै ठीक छै बेटा तोहर को, हम कहलियै ठीक छौ बेटा, तोहर खुशीमे हमर खुशी। बियाह दान भेलै बड्ड नीक। माय गे हम विदेश जायब। कनि मनि गहना रखने रही, ओ गहनाके बेच बाचि कऽ हम बेटाके विदेश पठेलहुँ। पोती अछि, कनिया एहन भऽ गेलो ने हमरा खाय लए दैया ने पियै लए दैया। काल्हिखिना तऽ तते खूनके उल्टी भेल, नहि दैया किछो करैया दबाइयो दारू। पोती जे जाइए सेवा करै लए तऽ ओकरा तत मारि मारै छै जे ओ छातीमे लागि कऽ बान लगै छै हमरा। दोसर बात, ओहन महल बनेलियै घर, ई जी दगलियै, पेटमे कपड़ा बान्हि बान्हि कऽ काम केलियै, मगर ओ महलमे रहै लए हमरा नहि देलकै। सीढ़ी घरमे हम सुतै छियै, जाहिमे मच्छर कहै छै तोहर घर नहि छियौ हमर घर छियै। खाय लए एते टाके थारी छै, एते टाके बाटी छै, आरिये गिलास बाटी छै, ओहिमे खाना नहि छै। बेटा फोन करै छै, बेटाके की कहिए, मैं बड्ड खुशी छियौ बेटा। हम अपना दिन में 4टा साड़ी पहिरे छै, मगर हमर ब्लाउज के दशा देख, साड़ी देख के बहिन हम केहन फाड़ के चले छियो। जिंदगी में बोझ नहीं छियो हम, मगर हम नुका के एहि दुआरे चले छियै, बेटा के इज्जत रहत। आइ कते दिनसँ हमरा खाय लए नहि दैया, पिए लए नहि दैया। सोचै छी किछो खा कऽ मरि जायब तऽ बेटाके नाम हँसी भेटत। ई साँस रखने छियै, प्राण हम साँस रखने छियै, अपन बेटाके एक झलक देख लियै आ भगवानके शरणमे हम चलि जाय। ये ढोलपुर वाली बहन, की करबै? जेकरा लेल कोई न है तेकरा लेल राम है। तऽ ठीके छै, लिउ, ई लऽ लिअ, लिउ। हे बहिन, सबके तऽ खाइ छियै मगर हम चुकेबै कहिया? नहीं नहीं, एहन बात नहीं बाजू, नहीं बाजू, एहन बात नहीं बाजू। हम जाइ छी। ठीक ई छै, बात जाउ। सब मने में रखिया बहिन। हाँ बहिन, मन में राखब। जाओ जाओ। भगवान तोरा नीक करतौ। जाओ। बेटा के। हाँ, जाओ। हाय। सुतो तऽ। नहि सुनै छियै? कथी? कय गो खबै? कथी कय गो खैबै? रोटी। आइ के तऽ बेलना के मारि मारि के कहै छी कय गो रोटी खैबै। तऽ कथी से रोटी बनतै? ये बेलना से रोटी बनती ना, तोर मुड़ी से तऽ रोटी ना बनतै। गे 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 टंगटुट्टी के बेटी, जो ने 4-5 गो रोटी बना ली जो। तऽ एना केना बोलै छी? निम्नो से बाज सकै छी ना। हाँ, जो जो बनोगे जो। हाँ, जाइ छी, बना देबै। रमौल वाली कन्या छ। की बात? आबा, एनी आबा, एम्हर आबा, गप करे के छल। की बात? एहन हम दुनिया में नहीं देखले छली। सास के एते दुख तू काला दै छौ? है, केहन बात कहलक? देखा, हमरो घर में पुतहु है, हमरा कते सेवा करिया, आ तू जे सास के दुख दै छह, ई बात बढ़िया नहीं भेलो। बेटा के एतबेटा से पोस के जे जुआन कल के विदेश पठलकै, आय कमाई ही केकरा ला? आब कह तू। है, केहन बात कहलक? आय हे, हम तो बुढ़िया के देखलियो फाटल चिटल नुआ पेन्हले आ केहन दशा में रहला। कहै तो के कहलकै? हमरा ढोलपुर वाली कहलक। के कहत? हैं, हमर बुढ़िया कहैत रहलै कैला हमर आगि उठबी? कहिया के हम ओकर दुश्मन छियै, देखऽ ने चाहै छी बुढ़िया हमरा। नहि, ओ हमर मतारि बनतै तब ने हम ओकर बेटी बनबै। ओ कहतै पुतहु हबे आ लुतरी लगतै, हम ओकरा मतारि मानबै? कहू तऽ कनिका। आ हे कनिया, हम सब आइ से ढोलपुर वाली के चीन्ही छियै, धर्माव है बुढ़िया, आ तू ओकरा ओना नहीं करहो। मेल मिलाप से रहबा तो घर स्वर्ग भ जतो, घर सुंदर भ जतो। आ मेल मिलाप से खाइबा पीबा, सब चीज बनैबा, दुनू सास पुतहु मेल मिलाप से रहिया। आब नहीं एना होय के चाही, बुझला? बुझला कि ना? केहन बात करै छी काकी? हम एगो साउस के नहीं खाइ देबै? तेहन बात न है, अहाँ निश्चिंत रहू, कोनो चीज के दिक्कत नहीं होती। हाँ तो ठीक है, आइ दिन से एना नहीं होय के चाही। होते होते। बुझला? जा। ई तोही तऽ छै जे हमरा दिमाग एकदम बिस्खपरा बनबै छै। ए सरलाई वाले, सरलाई वाले। हाँ, कथी कौवा लेखा काई काई कैले छी? ए कथी कौआ लेके बोलै छै? हम कौआ तोरा देखै छियौ गे? मुर्की वाला फेर बुझाइ छी पी के चल आयल। पी के कहाँ एलियै? हम तऽ चीकै छियै एकरा। बैठ। उ कथी लागी अहाँ पी लेली? ए तोरा नहि बुझल छौ पीला से कथी होइ छै? बाप जिंदगी में कहियो पीने रहबे तब ने। सरलाई वाली, ई पीला से चारू कात अपने आप के राजा देखाई छै। ई पूरा संसार के मालिक वह जे ई बोतल पी के एक बेर में नहीं हिली डोलै छै। हम तोरा हिलैत देखै छियौ? ना, अहाँ हिली छी थोड़ी ना, अहाँ डोली छी। ए बैठ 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 ने, कथी तकै छै? एमे सर कथी रहै छै धैल जाय के बिना अहाँ के रहल न जाइया? ए तू केना बुझबी? ले एक घोट मारता। हम हाँ। ऐसे नहीं ना कथू होतै। कथी होतै? ए हम तोर घर वाला भऽ के कहि रहल छौ, तू पी। हे अहाँ केहन बात करै छी, उ केना हम पीऊ? ए एना के उठैये मुँह में लगैये पी लिए। तोरा डर तऽ नहि होइ छौ कहू? कथी के डर? हम तोर घर वाला भऽ के कहै छियौ पियै लए, तू पी, मार ये गे माय गे मुंगिया एक घुट मार मार। दोस ए बिल्टवा दोस दोस एक अथी और पी लियो। भाई घोट घोट कहीं बेसी भऽ गेल, पीबै छै कम निकालै छै बेसी। दोस हाँ तू कुछ भी कह, तू बिस खोपरा दोस्त है। सब तोहर आशीर्वाद छी दोस्त। जब तू हमरा अपन दुश्मनीये ले ले तब कौन चीज के दिक्कत है? ए दोस्त कोनो चीज के दिक्कत ना है। तू जे कहै छै हमर दिमाग ज्यादा चली छै, तोरा से 20 गुना हमर दिमाग ज्यादा चली छै। तू हमरा 90,000 रुपया देले रहले ना साड़ी किने ला, हम 40,000 के साड़ी किन लियै। 50,000 की केली तो? 50,000 हम अपना नहिरा पिठा देली। नहीं रे तो तू की बुझे छी तू बड़का काबिल छे? तू नहिरा पठा के बड़का काबिल बुझे छी अपना आप के? गे तोरा कथी लगे छौ? तोरा लेखा हम बरुआर छी कि ना? गे तू बुझे छी के सरलाई वाले तोरा बुझे पावर चढ़ गेल। पावर त हमरा चढ़िए गेल। दाई गे। हाँ गे पोती। तोरा मुड़ी में ढिल्लो केते हो आ तोहर केसो केते झड़ी हो? गे बौआ आब बूढ़ भेलिए तऽ केस नहीं झड़तै। हाँ हाँ आब हम निमन से सेवा कर देबो ना। हाँ तऽ केसो न झड़ता आ ढिलो न फड़तौ। तेला से भर दिन तऽ अपनी के घर रही ना। गे बौआ तू तऽ सेवा तते करै छ न जे भगवान के एकेटा कहै छियै जे घर में जे में ओहि घर में तोरा साउस पुतोह नहीं बुझतो बेटी बुझतो। गे थुथुर गे तू अपना हरकत से बाज नहीं है बे। गे पोती गे कचर गे कथी कहिए गेल छलियो? एको चीज तोरा हमर डर भर न हो। आय हे कनिया हमरा बड़ा मुड़ी में ढील कटै छला, कहलिए पोती के गे पोती कनि ताकि दे तऽ ताकै छलै, एकरा नहि किछो कहियो। गे बुढ़िया बे तू तऽ बजबे नहि कर। गे भाई खाइ दे चल कर छी हम। आय